दरभंगा में एम्स के लऽ कऽ चलि रहल भाजपा नेताक आमरण अनशन में एकटा अनशनकारी माधव झाक तबियत बिगड़ि गेल छल। हुनका भाजपा कार्यकर्ता द्वारा तुरंत अस्पताल पठाओल गेल। तबियत बिगड़लाक समय केंद्रीय मंत्री अश्विनी चौबे भाषण दऽ रहल छलाह। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि से पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। मंत्री अश्विनी चौबे अनशनकारीक तबियत बिगड़ैत देख मंच सँ एम्बुलेंस बजेबाक अपील केलनि। एखन अनशन स्थल पर दरभंगा सांसद गोपालजी ठाकुर, केंद्रीय पर्यावरण राज्य मंत्री अश्विनी चौबे, नित्यानंद राय, केंद्रीय स्वास्थ्य राज्य मंत्री एस पी बघेल, बिहार विधानसभा में नेता प्रतिपक्ष विजय कुमार सिन्हा, विधान परिषद में नेता विरोधी दल हरि सहनी सहित दरभंगा मधुबनीक भाजपा सांसद विधायक समेत पार्टीक अन्य वरिष्ठ नेता शामिल छै। जनतब दी जे एम्स निर्माण के लऽ कऽ बिहार सरकारक खिलाफ दरभंगा सांसद डॉक्टर गोपालजी ठाकुरक नेतृत्व में 2 अक्टूबर से आमरण अनशन चलि रहल अछि। एहिमे समर्थन देबाक लेल आइ धरना स्थल पर केंद्रीय पर्यावरण मंत्री अश्विनी चौबे, केंद्रीय स्वास्थ्य राज्य मंत्री एस पी बघेल, केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद राय, बिहारक भाजपा प्रदेश अध्यक्ष सम्राट चौधरी, बिहार विधानसभा में नेता प्रतिपक्ष विजय कुमार सिन्हा, विधान परिषद में नेता विरोधी दल हरि सहनी सहित भाजपाक अन्य वरिष्ठ नेता अनशन स्थल पर पहुंचल छलाह। दरभंगा एम्स निर्माण के लऽ कऽ निर्विवाद आ उपयुक्त 200 एकड़ जमीनक देबाक मांग के लऽ कऽ स्थानीय सांसद गोपालजी ठाकुरक समर्थनक लेल केंद्रीय स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्री मनसुख मांडवीयक निर्देश पर केंद्रीय स्वास्थ्य राज्य मंत्री पूरा टीमक संगे दरभंगा पहुंचल छलाह। सांसद कहलनि जे केंद्र सरकार द्वारा 750 बेड वाला दरभंगा एम्सक लेल 1264 करोड़क राशि देल गेल आ निर्देशकक नियुक्ति सेहो कयल गेल, मुदा एकर बावजूदो बिहार सरकार द्वारा उचित स्थल मुहैया नहि कराओल गेल अछि। यएह कारण से निर्माण कार्य शुरू नहि भऽ रहल अछि। बिहार सरकार द्वारा दरभंगा एम्सक लेल जे चिन्हित स्थान अछि ओकरा लऽ कऽ विवाद चलि रहल अछि। मांग अछि जे बिहार सरकार द्वारा दरभंगा एम्सक निर्माणक लेल उपयुक्त 200 एकड़ जमीन सहित अन्य बुनियादी सुविधा जल्द उपलब्ध कराओल जाय। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछाँ सहयोग करल विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।